अखन तऽ देखै छियै केतबो कमा के दिए वाला मर्दाबा भेटै छै तैयो मौगी सब इम्हर उम्हर मुँह मारबे कयल। हमरा तऽ अपने घरमे चलि एलियै ये भर गाँव के लोग थूक थाक धरैया, थू थू केने है। नीक लगैया अहाँके? कोन आँय? सैया डाही बेटवा डाही रारी छुच्छी जनमलबा के डाही बंहक पोता हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला के हमरा थूक दैया? के दैया हमरा थूक? बाप रे बाप रे। जे केकरा तौला कराही में से काटि के खा लेलियन? केकरा बंहक पोता पोती सबके घिब के घोला हरा देलियन हम? ये हम बुझै छी जे सास छी तऽ हम पेट में लगा लेब। बाप जे अहाँ रे कलुआ से बाप। फंसल छी, चाहे हमर बेटा छी, तऽ आब इज्जत ला मरै छी तऽ ओहो सरदुआ जानि गेलैया, तैयो कान में तूर धऽ कऽ सुतल छी करू तेल धऽ के। इज्जत, अहाँ इज्जत ला मरै छी, अहाँके बेटा इज्जत ला मरैया तऽ मरू ने अहाँ दुनू के रोकै ला हम कहाँ गेलियै? अरे तऽ हमर वएह करे के पर्सनल है जिंदगी छै तऽ ना। एकटा सैं कि यहाँ पेट भरै छी आ दोसर सैं कि यहाँ जाइ छी मनोरंजन करे, ओहिसे अच्छा छै कि ओकरे से कऽ लीती। किया हमरा बेटा के माथ पर बोझ पड़ल छियै? कहियो लीती ना। अरे जे आइ काल्हि समझती एके बेर संतापे टरि गेलै। आइ काल्हि रेडीमेड जमाना भऽ गेलै है ना, से मजबूरी छै लेकिन यार जरूरी छै। बाप रे जब बाप सब रे, आदमी दाइ, जानते केहन केहन लोग छियै होइ छै दुनिया में तऽ रे हमर दाइ। अपन जिंदगी हमरा खुलि कऽ जियऽ दिअ है ना। ठीके और छै। ओ दिन ज्यादा दूर नहि रहतै जे सपना अहाँ देख रहल छियै जे हमरा बेटाके जिंदगी से चलि जाउ ओकरा जिंदगी में, तऽ कोनो बात समय नहि। अगर साथ देलकै तऽ कोनो ओहो बात दिन अयतै। ठीक है ना, ताहि ठीक छै। दुआरे हम तऽ कहै छियै ज्यादा दादा टबर दिन टबर तऽ नहि कयल करू। एहन मतगत दहो जे करियकवा संगे ई अपन जीवन कहै छी जे हाँ हाँ बसा लो, करियकवा हमर संगे बेटा के बसा पीठ लो छोड़ दे। आ हमरा बेटा के छोड़ दो ताकि हम ऐश करब, हम ऐश करब। ए हम ओहि मौगी में से नहीं छियो, सौंसे थरिया तऽ लऽ कऽ तऽ बैठले रहबो एहिठाम। जँ तू मौगी है ना? छै तऽ तोरा यार मिलतौ, तऽ ऊ तऽ सतवर्ता छी तऽ ओकरा किया नहि मौगी मिलतै गे? ओकरा हम रोकने कहाँ छियै? ओ हमर दवा बाहर भीतर छै तऽ ओ ठीके छै। निपल पतल छै। तोरा जे मन होइ छौ से निपल कर। पतल छै। दू जे दू मन साल होइ से छौ से दिल्ली कर। गमाबै छै बगैर जाइ मौसिये छी के छोरा के गमाबै कहै छै। छी। छौरा के कहै छै हमरा सब नहि धमकी कुछ देल करिहे। सब कुछ नहि तऽ जानला नचा के देबो बाद अंगुरी पर कऽ सब। सब किछो जानला के बादो एते झेलै छै सरदुआ। देखियौ तऽ कखन हमर बौआ गेलै आ एकरा की कहै छै तकै छियै। यौ यौ। कथी भेल काकी? ओहिठाम डेली दै लए जा रहल छी, कथी हैत हमरा कनी सबके? घुमो ला नहि जायब? आँय? घुमहो लए नहि जायब? पाइ हमर कहिया देब से कहू? भरि दिन तऽ घुमिते रहब। जखनी तखनी अहाँ जब भी काकी देखै छी ने तऽ खाली पाइये के नाम लै छी ने। एगो चीज कहू बौआ, पाइ बिना अहाँके नींद नहि आबै? सुनू, हँ। केना नींद हैत? अहाँके नींद भेल जखन नहि लै लए आयल रहियै पाइ तखन? तऽ कहने तऽ छी कि हम देब। आँय? तऽ अहाँ कएटा डेट फेल भेलै? कहिया देब से कहू ने। है, कोइ मजबूरी आँय? कोइ शौक से नहि डेट फेल करे, मजबूरिये में करे तऽ डेट। मजबूरी में हमहूँ तऽ अहाँके मजबूरिये में देने रही कि नहि, जे हमरा पास अभी छै आ का अखन हुनका खाय लए नहि छै तऽ हम दऽ दै छियै, काल्हि भने हमरो हँ, दऽ तऽ अहाँके देथिन। अहाँके टाइम आँय? देल छलहुँ ने तऽ हमरा पैसा जोगाड़ नहि भेल तऽ अहाँके नहि देलहुँ हँ। कहिया सहीमे अहाँके कोन जोगाड़ हैत यौ? सब दिन कहै छी हमरा जोगाड़ नहि भेल, आइ सहीमे। काल्हि परसू अतबे नाटक एना नहि होइ छै। हमरा पाइ लऽ कऽ दिअ, हमरा सहीमे कतबो जोड़ै अहाँ छी। जैसन आदमी ना हम पूरा दुनिया में नहीं देखे छी। अहूँ एहन आदमी नहि देखलियै दुनिया में। अखन हम खराब भऽ गेलियै? खराब अखन नहि। हम अथी भऽ गेलियै? खराब नहि छी तऽ कथी? तोरा किया कहै जखनी मन तखनी टोकि दै निर्लज छियै। आदमी कहाँ के रहतन? शरम नहि होइया यो? विचार ऐ, नहि होइया? कथी के शरम? कथी के शरम? चोरी करे जाइ छी? चोरी करे जाइ छी? भीख मांगे जाइ पाइ छी? कर्जा खौका कहाँ के ए, रहतन? ज्यादा पाइ लऽ पचौआ लेलक मत बोल। अखन नाटक ड्रामा हमरा पैसा देखा देन छी रहल तऽ पैसा लेबै, दै ज्यादा बेरमे- पचौआ मत लै कहू। बेरमे कोइ नहि जाने आ दै बेरमे पूरा गाँव के लोग जाने। के पति तऽ जानबे? बेशरम अहाँ जानबे छी ना? निर्लज कहाँ के रहतन? एको रति ए, लाज ज्यादा शरम के गाली पता नहि नहि दिअ। है। हमर आय के आय पैसा चाही से कह देलहुँ हन, हम नहि पैसा जनै छी कुछ। पेड़ में फड़े कि अहाँके दे देब तोड़ के? अहाँ पेड़ में फड़ाओ कि घर में फड़ाओ कि बैंक में से आनू, जब हमरा भी ऐसे अहाँ मतलब मिलै नहि छी तऽ छै। आरामे से बोले, बुझलियै? कहियो नहि बोलै छी। हमरा पैसा दिअ आ नहि देबै तऽ दूरा पर भैंसी कथी? यऽ, गाय यऽ, टेम्पू हाँ, तऽ चलाबै कहि- छी, उठा कऽ लऽ आनब हमर हाँ तऽ पैसा। कहियो ना कि हमरा भैंस पर नजर है, गाय पर आ टेम्पू पर ने। भैंस पर गाय पर फंसा कोन देब नजर हम, रहतै? फंसा देब अहाँके। आ हमरा की दादा। फंसा देब? ककरो बापक दिन नहि छै हाँ। हमरा फंसबै तऽ के। केकरो बाप के हिम्मत नहि कि हमर भैंस तोड़ के लिए लोग अतै। पॉकेट में राखे छै। कर्जा आपको लेने छी पता तऽ है, पैसा पाइ देब छै जादा। ने दुनिया में तऽ सब चीज छै आ पैसा नहि छै तऽ किछु नहि छै। घूस दऽ जाइ छै लोक आ घर में बैठ रहै छै केहन केहन खून वैसे कऽ। वैसे नहि देखै छै कोइ आबे अहाँके दूरा पर, थुकू वाला नहि कोइ आबे। के? एहन चाल पर, एहन चाल थूकै पर। लए? हमर छै। पाइ दऽ दिअ, बुझलियै? हाँ, दे देब पाइ। अहाँके ज्यादा कोइ बोलू नहि नहि। गाम में दैया, हमरा लग में तऽ सब आबै ए, छै। हमरा के नहि देतै? आँय? हमरा के नहि दै छै, बुझियौ कि हमर करै छै किस्मत तऽ। मारल छल कि अहाँ से मांगि लेली। हमर किस्मत खराब छलै जे अहाँके पैसा लऽ कऽ देब। केहन आदमी से हम बुझलियै कर्जा ने? ले लेली, कर्जो हमरा नहि सह घरमे दिया। अभी दिक्कत होइया हाँ, से नहि नहि। अथी होइ छै। आ हम हिनका देब पैसा की तऽ अहाँके कहतै? अथी ठीक हो हाँ, जायत, नहि हाँ, जायत? भऽ जेतै ठीक, हमर पाइ छी, हाँ, तऽ अपन दे देब, राखब। दे देब, दे देब हाँ, तऽ अहाँके। कहिया बहुत देब? लाउ ने जल्दी से लाउ। हाँ, अभी जहिया लाउ, पैसा। अखन लाउ। आइ, अभी कहाँ से देब? हाँ, अभी कहाँ से देब? निर्लज आदमी कहाँ के नहीं, रे, तऽ दादा, लाज बोलू शरम नहि। नहि है एकरा एको रत्ती। ई दोसर के पैसा लऽ कऽ चाटि लेने या अभी हाँ, कहै छियै तऽ कथी, झगड़ा अहाँके- करऽ लए छूटै छै। तऽ डेली आँय? खाना मांगे जाइ छी अहाँके खाना घर पर? किया मांगब हाँ? खाना? हम किया देब? हाँ, तऽ पैसा जन्म लै छी, देलक पैसा माय देबै, बाप, दादा, खाना उल्टा दिया पुल्टा हम? बोलू नहि। हमरे भरोसे में जन्म चौक लेने पर जाइ छी तऽ आँय? चौक पर टोकि दै छियै, रास्ता चौक पर जाइ छी, हमरा जतऽ जइया मन जे हैत अहाँ ततऽ टोकब। टोकब जतऽ मन हैत ततऽ टोकब हाँ तऽ अहाँके इज्जत है आ हमर इज्जत नहीं है अहाँके अहाँके बड़ इज्जत यऽ हमरा नहि यऽ इज्जत जया जया अहाँ आँय? टोकलियै ने हमर काम बिगड़ गेल लाज कहाँ के रहितन शरम नाम के पता नहीं आए अहाँ एको बेज- रति अहाँ पूरा- आँय? हँ, कथी चलो, छी मुँह नहि कथी लगाउ। छी मुँह नहि लगाउ मुँह नहि लगाउ केहन आदमी आइ से कर्जा बुझलै लेने। है कुत्ता आबै छी समझ तऽ ठीक है नहि समझलै तकर बाद तऽ देखल जेतै कहाँ छियै के छी कनिया बाप की बात वएह तऽ कुछ कहै लए कुछ सुनै छी हल्ला गुल्ला जे की ई सब करै छी अहाँके समाजमे कुछो कुछो हँ समाजमे हम कथी केलियै वएह तऽ कहै छी अहाँके याद नहि भूलि जाइ छियै जा हँ कथी ककरो घरमे चोरी कऽ एलियै हन आँय घरवला बाहर है आ टहले फिरै छियै आ कलुआ साथे मिलै जुलै छियै से बात शोभा दे अहाँके हँ दै छै शोभा किया नहि दै छै शोभा अगर बहुके छोड़ि कऽ से 2 साल बाहर प्रदेशमे रहि सकै छै तऽ बहुके दोसरा मर्दावा लग जेना शोभा देतै केना नहि? सहिए दऽ रहल छै ई शोभा। उचित अहाँके बुझाइ है केना ने उचित हैं? बुझाइ उ बेचला रहने मने कमाइ है खटाइ है 2 कट्ठा जमीन खरीदलक वहाँ हेते भऽ जाइ है 2 कट्ठा जमीन खरीदलकै हन तऽ ओकर माय ओहि लए सुख करै छै ओ सुख करै छै अहाँ की है सुख ने? करबै अहाँके बाल बच्चा सुख नहि हमरा करबै रुपैआ पैसा देतै तब ने हैं? बुझबै जे हँ हमर सैं बाहर परदेश खटै माय छै ल- से हमरा सुख होइ छै अरे आँय? मायके पास- जब हम एगो लाल पैसा नहि जनै छियै जब हम कोनो चीजसँ सुख सोगारथ नहि करै छियै तऽ हमरा कोन मतलब यऽ केना ने सुख करै छियै अहाँ ओकरा घरमे रहै छियै जमीन जथाके उपजा खाइ छियै आँय? ओढ़ै छियै पहिरै छियै कपड़ा लत्ता लै छियै केकरा पाइके नहि नहि अंगना घर बाहरै छियै बर्तन धोइ छियै कऽ कऽ पेटमे कछुली कारण सबके कऽ दै छियै बाध बन के जरूरत जखन पड़ै छै तखन जाइ छियै कमाइ लए तऽ हम फ्री के नौकरानी छियै घर फ्री के- फ्री के ई घर अहाँके तऽ अहाँ ने करके दोसर करतै नहि नहि तऽ हमरा पेटमे खाय लए नहि देतै तऽ दोसर देतै हैं? आँय? आइ घरमे नहि दोसर खेबै तऽ दोसर ठाम खैबै तऽ दोसर जगह चोट मारबै हँ दोसर जगह हैं? रे बहा पोता हट, तोरा लग जानै जाइ छौ रे रे तोरा लग जाइ छौ ए, कलुआ के बारे में सुन लिहन, कलुआ के बारे में। हाँ, जेबै किया जेबै? हाँ, जेबै किया नहि जेबै गाँव तोरा के रूल हमर खराब माय- करबै तोरा गाँव के रूल माय- खराब करबै हाँ, करबै। बाढ़ि दबाइ हाँ, पानी करबै। आ नहि तऽ करखा टोन लगा के दुनू के भगा देबै गाँव से के की लगा बुझा पड़े अहाँके के लगा हैं? के ना बहु पता से। नाच लगा कऽ के नहि देखाउ हमरा। के लगा के तू देखी ने लगा के हैं? देखी, लगा के कर देखी। खा चूना लगा लगा के बाहर भेज दे दुनू के बुझि लिअ गाँव से केहन निकाल केहन बाहर गेलै तऽ मोछ वाला अइलै सुधरि जे जाओ, केहन मौका केहन दै गेलै छी, तऽ सुन मोछ लिअ। वाला। कथी के मौका आइ के बाद कथी के मिलनाइ मौका जुलनाइ बंद ए तोरा कर आ मान सम्मान रखियो घर वाला के साउस के अगर मान सम्मान जे नहीं रखबे तो समाज चले नहीं देता है आ सब थू थू हमरा करत समाज के सब परवाह थू थू। नहि छै। है थूक के फेकतै सौसे दुनिया के लोग हमरा थूक देतै हम असगरे सबके थूक धऽ देबै। अच्छा असगरे धऽ से तऽ सब मिल के तऽ नाथि देतऽ बैल नाथि ने जखन आ होतै निकालि देतऽ घर से तऽ पता चलतऽ और तोरा। बढ़िया हैं? बात और बढ़िया और बढ़िया बात ए। निकाल देते तऽ दुनू निकलि जेबै निकलि जेबै, आ लेकिन नहि शरम होले- नहि होतै, कथी लए शरम? विचार नहि कथी लए होतै, शरम? हैं? कोनो बहाँ पोता पोती के बेटा बेटी उड़ै छै तऽ हमरा से पूछ के उड़ै छै डूबि के मरि हैं? जा तो मर जरा बहाँ डूबि पोता के हम मरि क्या जा। मरब बुझि गेलक? रे तोरा बेसी हानि होतै केना तऽ तू कहै मर शरम नहि होत शरम। शरम नहि होत अरे बाप रे बाप रे बाप केहन नाक कटौनी है ई बाप रे बाप केहन के तोहे बेटी है नाक केहन कट्टा खानदान के से नहीं तोहे पता नाक हैं? कटौन केहन खानदान के नाक छै कटौना छै हैं बापो माय के नाम हंसा रहत होता माय बाप के आ नाम एतऽ नहि जे से घरो वाला के सास ससुर के नाम हंसा रहत होता अइ शरम नहि हो कोनो माय गतरमे बाप के नाम हंसा रहत हो सास ससुर के हो से के हो सबके ठिका लऽ कऽ तू जियल छ तऽ तो देख ए, ठीक है। हमरा उंगरी न बताब हमरा नहीं देखल जाए तऽ कहले घर पैस के ओहिना नहीं देखल हैं? जाइ छै तऽ करिका चश्मा लगा कऽ बोयल छी करिका चश्मा हम लगा लेब हाँ लगा ले हैं? शरम आँखि नाम के पट्टी चीजे नहीं बान्हि है ले। नहि सुधर जा देखल मौका सुधर जा तो सुधर नहीं तो बुझ जा की करबा से गांव से निकाल बाहर कऽ देबो हम। कहै ने छै सारा धुआ बड़ी है मस्त मस्त तू चीज बड़ी है मस्त अरे हाँ काकी सोचते छली कि तोरा अंगना जैतियो लेकिन अंगनामे तऽ तोहर पितियाइन माय सब रहै छै ताहि दुआरे नहि गेलियै की बात कहलियै हमहूँ माय दाखिल छियै तऽ काकी भेलै तऽ माये दाखी भेलियै ने आँय कहलियै अपना घरके इज्जत इज्जत होइ छै दोसरोके घरके इज्जतके अपने बुझैके चाही कहै लए की चाहै छियै अहाँ आँय कहै लए ई चाहै छी कि हमर बेटा तऽ तोहर दोस्त बहिन जकाँ रह आँय आ ओकरे कनिया संगे एना मिलै छै जुलै छै लोग आब देख काकी गाँवमे थू थू केने छी रे बौआ तोरो हँसै छौ ओकरो हँसै छै तब हम ओहिमे की करियै आ प्यार मोहब्बत भऽ गेल है हमरा दुनूके तऽ हम दुनू गोरा मिले जुले छियै आब नहि हम ओकरा तोरा बगैर ई रहि नहि सकै बुझल छियै हौ जो बियाहल छी ओ हँ? अहूमे तोहर दोस्तके कनिया छौ तऽ तेँ ने जाय आबै छलै तऽ भऽ गेलै आब हम की करियै ओहिमे हमरो आब ओकरा बगैर नहि रहल जाइ है ओकरो हमरा बगैर नहि रहल जाइ है सुन ने बौआ कहै छै बूढ़ पुरान कह गेलै कि आँखिके आ की कहै छै जीवके अपना वशमे यदि जे इंसान कऽ लेतै ओकरा लेल सब किछु आसान छै तोरा हम हाथ जोड़ै छी ए काकी ई की करै छी अहाँ सुन ने आइसँ नहि भेटिहे रे बौआ यदि दोस्तके घर अगर बचाबऽ चाहै छै तऽ हमरा पुतोहसँ नहि भेटी कहबै तऽ हम पैर पकड़ ए। तैयार छियै रे बौआ गाँवमे चलऽ नहि दैए लोक जब हमर एना एकोटा बाजिए रहल गप नहि छियै। बुझै छै ठीक है, हम छोड़ि सकै छी। हमर बेटा जाइनो गेलै, सब किछु कहियो देलियै ओकरा, कहै छै माय मरि जइयौ। हमरा ठीक एकटा है का बेटा कान नहि खिजू ने। हम तऽ ओनाहितो कुमार बार छियै, तऽ हमरा बियाह शादी भइए जेतै कहीं ने कहीं। हम एहन कदम आब नहि उठेबै, हम मिलनाइ जुलनाइ नहि करबै। हे बेटा, बुझिके कहलियै रे बौआ, हमर नाम नहि कहियै, बुझली? नहि भेटिया ओकरासँ की? नहि, नहि भेटबै। ठीक छै, बेफिकर रहू। आँ? ठीक। ई तो कखन जेबै अंगना? साँझ भऽ गेलै कक्का। राहुल भाभी। हँ। अरे की कहू, अरे गाँव में की सब हो है किछु पता नहीं है अहाँके? कहाँ कुछो भेलै, हम तऽ अपना काम काजमे लागल रहै छी। एखनो बड़की चाची बजेने छलखिन, हुनका लगमे गेलियै हन आ घरमे सबटा बर्तन बासन सब कुछ धैले है ओनाहिते, बाल बच्चा स्कूल ट्यूशनसँ आयत। अरे वएह जे लाली के जे पुतोह है, हँ, कलुआ साथे जे चक्कर चले है, तऽ हम जे गेलियै काल्हि कहै लए समझाबै लए, बाप रे बा, एके टांग पर नाचै छलै हमरा पर, हम कुछो करब, हम ई करब, ऊ करब, खूब। एना आब थोड़े कनिया हेतै भऽ के गाममे। अभी ई बताउ कर तऽ। गाममे ई करतै तऽ लोक छजऽ देतै? से हँ? पहिले कहू तऽ, आइ ऊ केलकै हन, काल्हि दोसर करतै, परसू तेसर करतै, सभक बेटी पुतोह गलते काम करतै तखन अपन सएह छोड़ि कऽ छोड़ि के हँ? नीक से समझेलियै ओकरा। एना थोड़ी अहाँ होइ छै। शादीशुदा छियै, घर परदेश रहै अहाँके घरवला, 2 कट्ठा जमीन खरीद है बढ़िया से, तऽ ना ओ 2-2 साल रहतै तऽ हम किया नहि चोट पे चोट मिलायब? हे रे बा। जा तऽ 2-2 साल रहतै तऽ पाइ जे कमेतै तहन ने। तू गिरथारि घरमे भेल छी। भेल छी। आ जाइ छी चोटमे चोट मिलाबै लए, आ नहि जे भरि पेट खेनाइ जुड़तौ तऽ कथी करबै? कथी करबै? हैं? सब बात कहलियै, टोटल बात, लेकिन फिर भी अपन बहन छोड़ब नहि, खुटा करब एके अपन जगह। पाइ नहि छोड़तै तऽ दू गोरा बैठौत, बुझलखिन? ई सब तऽ मुखिया सरपंच दुनिया जहान, हमसब ने घरमे रहैवला लोक छी, ई सब नहि ने दूरा चौक चौराहा ई सब ने जाइ छथिन। आइ दोसर एहि गाममे ई बात होइ छनि तऽ काल्हि भने दोसर गामके लोक की कहतन? बड़ कुमार ढठेतन कि नहि ढठेतन? कहबे करतै आँय? जे शादीशुदा लोकक औरत बेटीके भऽ के बियाह लए जेतै बरतुहारी करला तऽ कहतै जे एना एना की कहै छै, दोसर से एकरा गाममे फसल रहै छै, ओ लड़की फसल हेतै, चक्कर चलैत हेतै एहि लड़की के। पहिले कतौ लव ई बात करैत तऽ हेतै, सही ओ मरैत कहलियै हेतै। अहाँ, एक सए रंग के बात होइ छै बात कि एक नहि रंग के से बात कहू। हेतै। तहन लेकिन देखियौ, ओकरा तऽ समझाइलियै, आब केना केना तऽ ओकर बात रहलै। हाँ। अगर नहि ऐसे बात आगे समझले बात के, बात आगे बढ़ेबै। हँ, तऽ आगे एहि चीज के जे ओ कनिया हिनका संगे मुँह लगेलकै हन। ए गारि आँय? तारि सब दऽ देलकै हमरा। हमरा सएह किछु कहबला बुझू, ना मारि ओना तऽ मुँहे मुँहे ए, हम कहि गारि देलियै जे पड़तै। करखा चूना लागत घर से निकलवा दू तोरा हम दुनू के, कलवा कर तहन दुनू के। किया बहुते ई कुछ कर। कलुआ केहन छै? बियाह सगाइ करतै से ने, आ ई शादीशुदा लड़कीसँ कुमार लड़का भऽ कऽ एहन काम करै छै, से कहू तऽ पहिले एकरा शरम विचार ओकरा नहि होइ नहि छै मिलतै पूरा? दोसर लड़की। आँय? आँय? दोसर गाम में नहि, अपना गाम में ई आ ओहो छेड़ै अपने छै गाम से में कहत तऽ पहिले आ ओकरा अपने कलंक होतै, शादी विवाह जल्दी नहि होतै ओकरो। ओकरो बहिन है कुमार है। आब ई करतै बुझै छथिन जे ओ शादी विवाह आँय? करतै, कहूँ ओकरे लऽ कऽ भागि जेतै तब की हेतै, से पहिले कहत ने। ओकरा करतै घर में कुटुम्ब दा आँय? कह रे कालू, तू अपने खराब छी, ओकरा घर में बहिन कुमार है। बीमारी फैलै छै आँय? तऽ पूरा गाम कक्का फैल जाइ छै। बुझलियै? बुझलियै ने? ई दिन नहि थे, अहूँके कान में दऽ देली हन। काल्हि कोनो बात होतै तऽ ओकरा अगर मिला जुला तऽ ओकरा समझेबै, नहि तऽ दू गोरा चारि गोरा से पहुँचै छियै घर पर। ककरो बुझलियै? समझेलासँ ओ सब समझे वाला लोक नहि छै, बुझलखिन? एहि दुआरे मुखिया सरपंचके बैठाबत पूरा अपन पट्टीके जते छै टोल सब हाँ। तऽ अपनेमे छनि, बुझलखिन? आ सबके बैठा कऽ कहथुन सारा बात, जेना एना ई सब काम कऽ रहल छै, से दुनूके की कहै छै, एहि चीजके सजा चाही। जे दुनू की कहै छनि, अगर जेतै से- ने दुनू ने तऽ दुनूके भगाइए देथिन तऽ की करथिन से कहू? की last नहि उपाय तऽ तऽ सएह? बान्हि कऽ आ पीटत बढ़िआँ से। अरे ओकरा तऽ सब कुछ कऽ देलियै, सब दशा कऽ ललिया देलियै। के काबू नहि छै, नहि तऽ ओ ललिया बेचारी की कहै तऽ छै, की एकरा कहै छै हार तऽ- गोड़ तोड़ि कऽ घरे में बैठा दियौ एहन एहन के। ठीक है, जाओ। बुझलखिन? मिले तऽ हम समझा घरे में बैठा देतै। लागै छै कि जखनी जानलक लोक जे एक दूसरेसँ कोइ प्रेम करै छै, तकर तऽ दुश्मन बनि जाइ छै। किया लोकके एक दूसरेके खुशी नहि सोहाइ छै, से नहि जानि। कहिया सुधरतै ई सब? हालत खराब भऽ गेलै ये। एलियै। की कहै छी, आब बाजू। की कहूँ अहाँ? तकर बाद हम बाजब। कहली कि जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी अहाँ हमरासँ बियाह कऽ कऽ अपना घरे लऽ चलू। एहि दुआरे आब जीना हराम कऽ देलक हन सभे। रोड पेरा कहैए तऽ कहैए, अङ्गना तक ढुकि जाइए लोक लड़ै लए हमरासँ। आ सेम सिचुएशन हमरो साथ भऽ गेलै हन। हमहूँ इएह बात कहैवला छी कि जते जल्दी होइ ओते जल्दी अहाँ भूलि जाउ, बुझलियै? भूलि जा? हँ। जा, देखू, एखन हम मजाकके मूडमे नहि छी। ई सब मजाकके मजाक हमरा मूडमे नहि तऽ हम नहि छी, लेकिन हमरा आब आँखिके पट्टी अहाँके सास खोलि देलक हन, बुझलियै कि नहि? अहाँके सास हमरा लग काने खीजे आबि गेल कि दोस्त छलौ, एहन छलौ, हम माय दाखी छियौ, काकी छियौ तऽ की माये जकाँ छियौ, आ तू जे एना एना करै छी जे नीक करै छी? आब हाथ जोड़े लगलै, गोड़ धरे लगलै। आब हम की करियै, अहेँ बताबू। शपथ क्रिया देलकै हन तऽ हम कहलियनि कि ठीक है चाची, जे हम आइ दिनसँ हम नहि मिलना जुलना रखबै। तैयो लेकिन अहाँ कहलियै हन तऽ हम एली हन, लेकिन हम एली हन इएह कहै लए, बुझलियै? इहो बात कहू, ओ कानि खींच कऽ अहाँके पतिया देलक तऽ ओकर दर्द तऽ अहाँके समझमे आयल जे माय काकी भऽ कऽ हमरा एहन बात कहलक तऽ समझ जाइ छी, लेकिन एतेक दिनसँ जे हम अहाँसँ प्रेम करै छी हमरा इज्जत के साथ अहाँ खेल रहल छी। आइ पूरा समाज में हमर बदनामी भऽ गेल हन। हेतबी बदनामी नहि, हरेक अहाँके के भेल हन। नजर से हम गिर बदनामी गेल हमर छी। नहि भेल हन। हम तऽ कुमार बार छी, हमरा तऽ आब इहो डर है कि हमरा शादी बियाह होत कि नहि होत, बुझलियै कि नहि? अहाँके तऽ किन्तु अपन सुहाग है, अपन पति है, ओकरा साथे रहू। अहाँ मर्द छी, मर्दके कहै छै एगो पैर जेलेमे रहै छै बेटा, जेलेमे कि रेलेमे। मर्द केतनो खून कऽ के अयतै ने तऽ ओकरा एगो खून हमेशा माफे रहै छै, लेकिन औरतके कदम जब घरके बाहर निकलि जाइ छै ने, एक बेर दाग लागि जाइ छै ने, तऽ ओकरा केओ नहि अपनाबै छै जिन्दगीमे। देखियो, चरित्रहीन अभियो सँ कोई जानल ज्यादा जाइ छै। टाइम नहीं गेले हन, अहाँ समझ जाओ, हमरा भूल जाओ। हम प्रणाम। अहाँके गोर लागै छी। हम हमर मरि जायब बात के अहाँके फील के खातिर। बुआ बात बुझियो। हम मरि जायब अहाँके खातिर, अहाँ हमरा छोड़ि नहि सकै छी। अहाँके अहाँ सास दोसरके ओनी कह- गोर धरे, अहाँ नी गोर धर छै, हम ककरा ककरा की करियो नहि, बताओ? देखू, एक प्यार जे करै छै ने सच्चा एक दूसरेसँ, दुनिया ओकरा बीचमे दबार बिन के आबै छै रोकै लए, लेकिन सबके की गिरबैत लोग नहि, हम एक सच्चा दूसरे प्यार अहाँ से नहीं कर छली? सच्चा प्यार नहि खातिर कर- हम एक तरह से अपन प्यार के जे है ना ठुकरा देलियै हन, बुझलियै? भूल रहल छी। अहाँ हमरा लेल नहि कऽ रहल छी, हमरा खुशी के लेल नहि कऽ रहल छी। हम अहाँ सबके अपन खुशी लेल कऽ इज्जत रहल छी। बचा अहाँ रहल बात छियै बुझै के ने। कोशिश नहि कऽ रहल छियै। हम सब परिवार, अहूँके परिवार के खातिर कऽ रहल छी, हम अपनो परिवार के खातिर कऽ रहल छी, पूरे समाज के खातिर कऽ रहल छी। जे हम सही कऽ रहल बात। छियै बहुत अच्छा कऽ रहल छी। सही बात कहै छै। जब तक इक्स के बुखार चढ़ल रहै छै ने, तब तक न समाज नजर आबै छै, ना ही परिवार नजर आबै छै, कोई नजर नहि आबै छै। आ जब इक्स के बुखार उतरि जाइ छै ने, तऽ बीचमे अगर कोई खराब हो जाइ छै जे बेटा तू खराब काम करै छी, तऽ ओ फेर शिक्षाके ज्ञान लऽ कऽ प्रेमिकाके पास आबै छै जे आब हम बाल ब्रह्मचर्य केना भऽ गेलियौ अहाँके ने, समझाबी? आब ई रास्ता आँय? गलत छौ, ई रास्ता सही छौ, चल तू। बात बुझू, ज्यादा अथी नहि होइके है। अहाँ अपना घर रहू, हम अपना घर। अहाँ जाओ। लेकिन हम हमरा साथे ठीक नहि केलियै। हम ठीक ठीक केलियै। नहि केलियै अहाँ अहाँके हमरा अभी साथे। पता चलैत होत कि हम गलत कऽ रहल छियै, लेकिन इएह अहाँके 6 महीना साल भरिमे पता चलत कि कालू ठीक केलकै, हमहूँ ठीक केलियै, बुझलियै? अखन अहाँके खराब लगैत होत, खराब लगे है, नहि। खराब लगे अहाँ दियौ। हमरा बर्बाद लेकिन कऽ देलियै। बर्बाद हम नहि अहाँ केलियै हमरा हन। बर्बाद कऽ देलियै। अहाँ बर्बाद भेलियै लेकिन नहि अहाँके हम। हम छोड़ब नहि। 1 2 3 के कहै छै, हम छोड़ब नहि अहाँके। ठीक छै।